और एखन हम महिलाम पंचायतमे छी और ई मिथिला मिररके सम्पादकके अपन गाँव और अपन पंचायत छियनि। जखन हुनकर अपन पंचायत या हमसब अपन गाँव या पंचायतके नहि छोड़ै छियै तऽ बाँकी कोनो भी पंचायतमे हमसब निडर भऽ कऽ, निधोक भऽ कऽ जा सकै छी, जाइते रहब आओर रिपोर्टिंग करिते रहब। एहि लए अगर अहाँके खराब लगैए तऽ ई अहाँके व्यक्तिगत बात छी। एहि लए हमरा सबके डरऽके या हमसब नहि डरब। हमरा सबके I कार्डो माँगल जाइए तऽ I card तऽ हमरा सबके सङ्गे रहैए, जे चाही जखन चाही देख सकै छी, मुदा अहाँ सब रोकि नहि सकै छी जे अहाँ रिपोर्टिंग नहि करू। लगातार इलेक्शन तक, चुनाव तक हमसब रिपोर्टिंग करैत रहब आओर जे जमीनी हकीकत छै से अहाँ सबके सोझा अनैत रहब। काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? कुछो नहि केलखिन। एगो नल देलखिन, ओहिमे नहि पानि दै छथिन एखन तऽ लोक। नहि रोड साइड बनेलखिन, अपनो पाइके कल गड़ेलकै, ओहो नहि निकासी केलखिन पानि गिरेके। कतहु लोक घरमे पानि गिरबै छथिन? वार्ड वा मुखिया कुछो केलखिन? कुछ नहि केलखिन। ई नल जल वाला जे लागल छै पाइपलाइन सब, पानि नहि आबै छै? नहि, 2 सालसँ पानि नहि आबै छथिन। गड़ेलकै ने, पानि एबे नहि करै छथिन। एको दिन नहि एलै? एको दिन नहि एलनि पानि ओहि नलमे। आओर की दिक्कत छै अहाँके? घर तर लए पाइ भेटलैया? नहि भेटलै हमरा सबके घर तरके पाइ। मुखिया जी के जाइ छियै ने कहऽ लए अहाँ सब? आब की कहतै मुखिया जी के? आब तऽ कहै छै ओ सिखैयेमे लगलै 5 साल। आब जितबै तऽ एकदम महला बना दै छै, 5 मंजिला बनेतै आब जितै तब। अच्छा, हुनका सीखऽमे 5 साल? 5 साल लगलै सिखैयेमे ओहि मुखियाके। आब जे मुखियामे ठाढ़ हेतै ने, जिततै तब 5 मंजिला बनेतै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड के मैलाम पंचायत। मैलाम पंचायत के तिले तिलय गाँव छियै और वार्ड नंबर 7 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सब संगे बात करब और जानऽ के कोशिश करब जे रामनाथ चौधरी जे एतुका मुखिया छलथि, पछिला 5 सालके कार्यकाल छलनि हुनकर, ओ कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ आओर सरकार द्वारा जे योजना सब छै पंचायती स्तर पर, तकर कतेक लाभ हिनका सबके पहुँचलनि हँ। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके शेयर आओर लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। की नाम छै दाइ अहाँके? मरियम खातून। मरियम खातून। मुखिया जी की सब काज केलखिन हँ 5 साल? कुछ नहि, कुछो नहि केलक हमरा सबके। आ एकटा बात खाली कहि दै छी सब गोटेके जे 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 लोकनि जे बाजब से एकदम ईमानदारीसँ, जे काज भेलैए से भेलैए आओर जे नहि भेलैए से नहि भेलैए। देखै लए नहि आयल, मरलू कि जीलू, कुछो नहि, हमरा सबके कुछ नहि केलक। 5 सालमे एको दिन नहि एलखिन? एको दिन नहि, खोजो पुछारी कुछ नहि। तऽ अहाँके की सब दिक्कत छै? हरेक चीजके दिक्कत अछि। घर गिर गेलै झटकीमे से पड़ल अछि। नहि अथी कहलकै पैखाना रूम बना देब दोसर मुखिया, कोनो नहि। वार्ड आ मुखिया कुछ नहि केलक। तऽ घर लए पाइ नहि भेटलैए? कुछो नहि। हमर बेटा बूढ़ भऽ गेलै, तकरो नहि भेटलै, हमरा कतऽसँ भेटत? तऽ जाकऽ कहलियनि मुखिया जी? हँ, भेट जायत, भेट जायत, मुखियाके मुँह पर पूरा देत। भेट जेतै, भेट जेतै। हँ, मुदा देलक कुछ नहि। अहाँ सबके वार्डमे पोल सब पर लाइट सब लागल छै? नहि, कुछ नहि। पोल अथी लगा देलकै, बॉल नहि देने। अच्छा, लाइट नहि देने छथिन? ओ अथी नल कोनाके खद्धा घुनाके टीक ठाढ़ कऽ देने है, पानिके पते नहि। नल जल वाला नल सब? हँ। पानि नहि आबै छै? नहि, कुछो नहि। कते दिन पहिले लगलै नल जल वाला सब? साल से बेसी भऽ गेलै। नहि, साल से 2 साल। एको दिन नहि? नहि नहि नहि। अहाँके की नाम छै दाइ? मपानो। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? कुछो नहि। किछु नहि मने की काज नहि भेलै अहाँ सबके? रोड तोड नहि बनलै अहाँ सबके इम्हर? हमरा आँखि खराब यऽ, आँखिओ नहि बना देलक, घरो नहि बनौलक, घरो नहि देलक, किछो नहि देलक हमरा। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि। पैखाना बनेने छियै? नहि। तऽ अहाँ सबके एहि वार्डमे ककरो पैखाना नहि बनल छै? नहि नहि। तहन सब गोटे कतऽ जाइ छियै? गाछी से जाइ छियै हम। गाछी वृक्षमे? हँ हँ हँ। तऽ मुखिया जी 5 सालमे एको दिन एलथि है कि नहि अहाँ सबके स्थिति? घुमियो के नहि अबैया नहि। आब आबै छथिन। कहियो नहि? कहियो नहि। अहाँके की नाम अइ? मैफुल खातून। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? हमरा आरके तऽ किछो नहि केलकै, साफे नहि, ने घर देलकै, ने किछु केलकै, नहि किछो नहि, साफे नहि केलकै। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि, नहि भेटल यऽ। जाकऽ कहलियनि मुखिया जी के? मुखिया जी के कहलियै तऽ मुखिया जी तऽ कहलकै, कहलखिन जे हमरा हमरा से मियाँ टोलके लोकके चिन्हते नहि छियै। किया नहि चिन्है छथिन? अहाँ तऽ ओएह पंचायत के छियै, तऽ अहाँके किया नहि चिन्है? लॉकडाउनमे ककरो देहोमे नहि भिड़ै छलैया, सबके भगबै छलैया, भाइ मियाँ टोलके उजाड़िए दे। किया तऽ मतलब अहाँ सब की कहतै? हुनके पंचायत के लोक छियनि तऽ अहाँके नहि चिन्है छै? नहि। कोनो काज लए जाइ छियनि तऽ की कहै छथिन? तऽ कहै छलै हम नहि चिन्है छियै। नहि चिन्है छियै? नहि। राशन कार्ड छै अहाँके? राशन कार्ड वएह ललका देने यऽ। तऽ ओहिमे भेटै छै कोटामे राशन? हँ, 2 आदमीके भेटैया। कए किलोके? 4 किलोके। 4 किलो के एक गोटे पर, मतलब भेटबाक चाही ओहिमे 5 किलो, इहोमे 4 किलो। 4 किलो के। की नाम छनि डीलर के? डीलर सुशील सिंह। सुशील सिंह, मतलब ओहियो मेघ के लऽ कऽ काटिए कऽ भेटै छै? हँ, भेटैया। अहाँके की नाम छै दाइ? हमर फरीदा खातून। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल मे? हमरा तऽ 5टा मुखिया भेलै, एकोटा नहि घर देलकै, किछो नहि। अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ, बूढ़ भऽ गेलहुँ, किछो नहि दैया हमरा आरके, किछो नहि, किछु नहि दैया। तऽ अहाँ सबके नहि, अहाँके नहि भेटल छै घर? तऽ दाइयो भेटै छलै, सेहो बन्द कऽ देलक। लॉकडाउन जे भेलै तहियासँ बन्द कऽ देलक ओहो। किया बन्द भऽ गेलै? किया नहि गेलियै, किया बन्द कऽ देलकै। पहिले भेटै छलै अंत्योदय, आब नहि दैया। वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? वृद्धा पेंशन भेटैया। कते भेटै छै? 400 के रुपैआ। 400 के टका। तऽ आओर 5 साल मे एको बेर एलथि है मुखिया जी अहाँ सबके नहि स्थिति मुखिया जी देखऽ? कहै छै कि घर बना देब, बना देब, कहियो नहि बनौलक। घर ओहिना पड़ल अछि, उजड़ल पुजरल। एबरी पानि जे झटकी भेलै, घर खसि पड़ल, खसले रहि गेल। तऽ हम बनौलहुँ दोसर से आनिके पैसा। जाके कहलियनि मुखिया जी हँ के? कहलकै एबरी भेटत, एबरी। एबरी कहलक, आयल छलै वोट दै लए कहै लए, तऽ कहलियै तऽ कहलकै कि 5 साल हम बुझैएमे रहि गेलहुँ, आब एबरी जीतब तब देब घर। अच्छा, एहि बेर एखन वोट जे मांगय आयल? एखन वोट हेतै तब देब। अच्छा, आब जीतथिन तहन? आब देतै तऽ। अहाँके की नाम छै? हमर मरियम खातून। अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? हँ, 400 भेटै छै। हँ। आओर की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 कुछो साल? नहि, कुछो नहि केलकै। आ बूढ़ा मरि गेलै आ गेलियै दौड़ल से हमरा पाइ भेटत तऽ बुढ़बाके काज धन्धा करबै, नहि सुनबा लेलकै। कते कते दिन पहिले ई भेल रहै? आँय? ई घटना कते दिन पहिले भेलै? 2 साल भेलैए। 2 साल भेलै, तऽ ओहिमे गेलियनि तऽ नहि मदद केलखिन? नहि केलक मदद, नहि केकरो। घर गिरल गिरल अछि, पड़ल अछि। घरो लए पाइ नहि भेटल छै? कुछो नहि। नहि। राशन कार्ड छै अहाँके? हँ, राशन कार्ड अछि, मुदा एहिपर नहि दैया। किया नहि, किया नहि दै छै? डीलर नहि दैया। फेर दैया दोस कागज पर जे लिखल छै ने, तऽ दैया। ताहि पर कूपन पर भेटै छै? हँ। अहाँके की नाम छै? खुशी देवी। की दिक्कत छै अहाँके? कनि जोर से। दिक्कत नहि, पिलसिन दैया, घर दुआर खसल अछि। अहूँके घर लए पाइ नहि भेटल छै? नहि नहि, नहि भेटल अछि किछु। पैखाना बनेने छी? किछो नहि, किछो नहि केलखिन, नहि वार्ड नहि मुखिया, किछो नहि, किछो नहि करै। तऽ घर तर लए कहऽ जाइ छै ने मुखिया जी के जे हमरा चाही? गेलियनि तऽ कहलकै आब हुअ दियौ वोट तब से कहै छै। अच्छा, आब वोट हेतै तखन। मतलब पछिला 5 साल मे गेलियनि तऽ की कहल? नहि, किछो नहि, किछो बजबे नहि करै छै। आ ओ एलथि है एको बेर 5 साल मे अहाँ सबके स्थिति? नहि नहि नहि। नहि, एको दिन नहि? नहि, कहियो नहि। तऽ अहाँ सबके इम्हर वार्ड मे रोड सब बनलै या दाइ? किछो नहि। नहि? पोल पर लाइट सब लागल छै? नहि, कतहु नहि लागल छै। की की नाम है अहाँके? मरियम खातून। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल मे? कुछो नहि केलखिन। एगो नल देलखिन, ओहिमे नहि पानि दै छथिन एखन तऽ लोक। नहि रोड साइड बनेलखिन, अपनो पाइके कल गड़ेलकै, ओहो नहि निकासी केलखिन पानि गिरेके। कतहु लोक घरमे पानि गिरबै छथिन। वार्ड वा मुखिया कुछो केलखिन? कुछ नहि केलखिन। तऽ ई नल जल वाला जे लागल छै पाइपलाइन, सब पानि नहि आबै छै? नहि, 2 सालसँ पानि नहि आबै छथिन। गड़ेलकै ने, पानि एबे नहि करै छथिन। एको दिन नहि एलै? एको दिन नहि एलनि पानि ओहि नलमे। आओर की दिक्कत छै अहाँके? घर तर लए पाइ भेटलै? नहि भेटलै हमरा सबके घर तरके पाइ। मुखिया जी के जाइ छियै ने कहऽ लए अहाँ सब? आब आब की कहतै मुखिया जीके? आब तऽ कहै छै ओ सिखैएमे लगलै 5 साल, आब जीतबै तऽ एकदम महला बना दै छै, 5 मंजिला बनेतै आब जीतै तब। अच्छा, हुनका सीखऽ मे 5 साल? 5 साल लगलै सिखैएमे ओहि मुखियाके। आब जे मुखियामे ठाढ़ हेतै ने, जीतै तब 5 मंजिला बनेतै पब्लिक सबके। 5 साल से सिखलखिन आ आब सिखलखिन देबनि हन। तब ताहिके बाद? ताहिके बाद आब बनेतै। आब एको गो के झोपड़ी नहि रहतै, आब सबके 4 मंजिला बना देथिन ओ मुखिया बनतै तब आब। अच्छा, तऽ आ एखन आबै छथि कि नहि वोट काल मे? वोट कालमे किया नहि एथिन? वोट लै के रहै छै तऽ सब पैर पकड़ि कऽ वोट लै छै। जीतैके रहै छै तऽ वोट लेल भऽ जाइ छै ने, तऽ अपन कोठी भरऽ लगै छै, अपन मंजिला करऽ लगै छै। गरीबके के देखै छै? कोइ नहि, गरीबके कोइ नहि देखैवला छै। खाली जीतैके छै मतलब। जीत जाइ छै ने तऽ सब अपन अपन घर धऽ लै छै, से नहि बुझै छथिन। अहाँके कथी दिक्कत छै? मने घर घर लए पाइ नहि भेटल छै, पैखाना बनेने छी? नहि, नहि बनेने छियै कुछो नहि। राशन नहि कार्ड छै? हँ, राशन कार्ड छै। छै, ओहिमे भेटै छै कोटा? हँ, ओहिमे दाना मिलै छै। हँ, चाउर गहूँम भेटै छै ओहिमे। देख रहल छियै जे कहि रहल छै जे जनप्रतिनिधि बस जाइत नहि बनल रहै छथिन ताबेते टा, आओर ताहिके बाद जे छै सब अपन अपन काज देखऽ लागै छथिन, आओर जे जनताके काज छै ताहि पर कोनो ध्यान नहि रहै छनि। की नाम छै अहाँके? पुत्री देवी। कनि जोरसँ बाजू। पुत्री देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? किछो नहि। किछु नहि मे की काज नहि भेलै से? कोनो काम नहि भेलै। नहि लोकके घर दियलकै, नहि किछो दियलकै, नहि ओ लोन देने है ताहिमे पानि नहि देलकै कहियो 2 साल लऽ कऽ। अहूँके घर नहि भेटल छै, घर लए पाइ? नहि, नहि मिलल यऽ। एम्हर आंगनबाड़ी सब छै अहाँ सबके पंचायत मे एम्हर? हँ छै, ओहि टोलमे है। जाइ छै बच्चा सब ओतऽ पढ़ऽ लेल? नहि नहि, कहै छै मुसहरिये लऽ कऽ रहब, एन्हर एबे नहि करै छै। इम्हर इम्हरका बच्चा सब नहि जाइ छै नहि पढ़ऽ नहि लेल? जाइ छै, एकोटा बच्चा नहि जाइ छै एम्हरके। किया, किया नहि जाइ छै बच्चा सब? छै ताहि दुआरे। आ उम्हरके बच्चा पुरि गेल है तऽ नहि लऽ जाइ एम्हरके। तहन ई बाल बच्चा सब कतऽ जाइ छै पढ़ऽ लेल? कतहु नहि जाइ छै, ओ तिले इसकुलमे, सरकारी इसकुलमे पढ़ै छै। सरकारी इसकुलमे जाइ छै। तऽ अहाँके राशन कार्ड छै? छै, राशन मिलै भेटै छै ओहिमे कोटामे राशन? हँ, एक गोराके मिलै छै। एक गोटाके मिलै छै। अहाँके की नाम हेतै? हनीसा खातून। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, मिलै छै। भेटै छै। आओर की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 सालमे? हमरा सबके घर दुआर नहि, बूढ़ भए गेलहुँ, घर दुआर नहि देलक। घर दुआर लए पाइ नहि भेटल छै? नहि। कहै छियै ने मुखिया जी के? कहै नहि छियै तऽ। की कहै छै? बजबे नहि करै छै। किछु कहिते नहि छै? हँ, कहै हमसब कतऽसँ देब। अच्छा, कतऽसँ देथिन? अपना घरमे से देब कि देब सरकारे? की नाम छै? नसीमा खातून। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? नहि, हमरा तऽ 5 सालके पहिलेके 10 साल पहिले देलक, सेहो रुपैआ हमरा सभटा लऽ लेलक। आब घर हेबा खसल पड़ल रखल। कथी रुपैआ लऽ लेलथि मतलब? मुखिया जी देलक 5 साल पहिले, लऽ लेलक पूरा पैसा, एकोटा पैसा नहि हमरा हाथ देलक। देलक आ चट्टे लऽ लेलक। ईंटा नहि देलक, ने घर। कथी के पाइ देलथि आ लऽ लेलथि? घर? इंदिरा आवास के देने छल पाइ। हँ, लऽ लेलक चट्टे मुखिया जी लऽ लेलक। पाइ आयल रहै? 35,000 वाला छल पूरा पाइ। मुखिया जी किया लऽ लेलथि? कहलकै लौ हमरा भट्टा पर दियौ जमा करै लए, आ बस लऽ कऽ निचैन भऽ गेल। आब घर खसल यऽ, ने पाइ दैया, ने कल देलक। तऽ अहाँ गेलियै नहि हुनका कहलए जे हमर पाइ आयल? गेलियै मधुबनी, कतऽ कहाँ गेल छै, तऽ ओकरा पीछा हम कतऽ घुरबै? हमर कतऽ जेबै? हेबा सब चीजके व्यवस्था खसल यऽ, घर पर पन्नी देने छी, कोनो चीजके ठीक नहि है, सबटा है। हमरा आरके गरीब आदमी छी, कोनो चीज नहि देने है। मुखिया जी एलथि कि नहि 5 सालमे एको बेर अहाँ सबके? 5 सालमे कहियो तऽ आँखो नहि देखे देलकै। आब आबै छै घुरि घुरि के एखन वोट दुआरे। हँ, कहियो ने घुरि के आबै है देखैयो ला नहि, जे के केना छै आ केकरा की देलियै आ नहि देलियै, कहियो ने खोज करै। अहूँ नहि पैखाना बनेने छियै? हमरा कतऽ घर हेबे ने करल। पैखाना जाइ छियै बाधे बन, बाध बन, गाछी बिरछी, साँप कीड़ा, एतेक पानि, नदी नाला। आ अरुण सिंह पहिले मुखिया जीतल, चट्टे पाइ लऽ लेलक। एखन हमर घर जे देखबै से रहैवला नहि है। केना कऽ बाल बच्चा लऽ कऽ हमसब रहै छियै घरमे? सबसँ गर्दन कट्टी हमरा कऽ देलक एहि घरमे। देख रहल छी अहाँ सब जे जे कहि रहल छथि जनता जे काज जखन जनप्रतिनिधि नहि बनल रहै छथि तऽ एखन वोट कालमे जे छै से जनता लग ईसब बेर बेर आबै छथि, आओर ताहिके बाद जे छै 5 साल तक कोनो कार्यकाल रहनि, 5 सालके या 10 सालके, जनता लग एको बेर नहि आबै छथि। की नाम छै भैया अहाँके? हमर नाम मोहम्मद इसराइल भेल। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी तऽ वार्ड नंबर 7 मे जे छै एकटा रोड बनौलखिन, ओ रोड पूरा ध्वस्त भऽ गेल छै। जे अहाँ एहिठिनासँ जेबै तऽ पोखरिके आगेमे देखबै जे ढलाइ केलखिन कनि दूरा, तऽ ओ पूरा ध्वस्त भऽ गेलनि, जेकि एखन जे छै गाड़ी चलै लायक नहि छै। हमरा सब कहलियनि जे मुखिया जी, कोनो काम एकटा जे केबो केलहुँ 7 नम्बरमे, तऽ ओहो जे छै अहाँ पूरा रोड एहन बना देलियै कि सिमटीके बदलामे जे छै माटि दऽ देलियै कि की कऽ देलियै, पूरा रोड उखड़ि गेल छै। नहि विश्वास हुए तऽ जाकऽ अहाँ देख लेबै, चेक कऽ लेबै। दोसर बात जे पानि नल जल योजनाके जे स्टार्टिंगमे चालू केलखिन, ओहिमे जे छै खाली पाइप जे छै गाड़िके छोड़ि देलखिन, ओकर बाद टोटी लगा देलखिन। जेहन लगौलखिन, पानि आइ तक एक बून्द नहि एलै। कतेक दिन पहिले लगलै टोटी? जे छै 1 साल भऽ गेलै लगला, उद्घाटनो भऽ गेलनि, 1 साल। एको दिन नहि? पानि एको दिन नहि हमरा आरके पियै लए मिलल। अच्छा, रोड कते दिन पहिले बनल रहै जे कहलियै टूटि गेलै? टूटि गेलै से लगभग साल भरि लगभग ओकरो भऽ गेलै, जे एहिठिना बाँस बीट लग छै। हँ, पूरा ध्वस्त भऽ गेल छै। साले भरिमे टूटि गेलै? टूटि गेल छै रोड। तऽ मुखिया जी के कहलियनि जाकऽ जे ई नल जलमे पानि नहि आबै छै, या फेर अहाँ सबके पोल पर जे लाइट सब नहि लागल छै ताहि लेल? जी, लाइटके विषयमे कहलियै कि मुखिया जी, सभक गाँवमे लागि गेलै लाइट, सब पंचायतमे लागि गेलै, तिले महिलामे पंचायत किया एहन छै जे एखन तक नहि लगलै? तऽ नहि, हम पाइ जमा कऽ देने छियै, अहाँ आरके लाइट आओत। अखन तक इलेक्शन होइवला छै, चुनाव होइवला, अखन तक नहि आयल लाइट। किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की नाम छै बाबा अहाँके? मोहम्मद नजीर। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? किछु नहि केलखिन, किछु टा नहि। की काज नहि भेलै? या रोड साइड हमरा आरके या विकलांग छी, किछु नहि देलक, किछु नहि देलक। कोनो मदद नहि भेटै छै मुखिया? किछु मदद नहि, किछु मदद। घर तर लए पाइ भेटल छै अहाँके? नहि, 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 किछु नहि। हम बुढ़िया बुढ़बा ओहिना दौड़ैत दौड़ैत मधुबनी, एतऽ अन्हरा, कतऽ कतऽ दौड़लियै, कोइ कोइ सुनवाइ नहि। मुखिया लग दौड़ैत दौड़ैत बस। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, ओ हमरा 400 भेटै छै। 400 टाका भेटै छै? हँ। बाकी आओर किछु काज नहि केलखिन हँ मुखिया? काज नहि। आ वृद्ध छियै, देखै छियै हमरा चलै लायक नहि। 5 सालमे एलथि हँ कि नहि एको बेर अहाँ सबके टोलमे? कहियो नहि, झाँकियो नहि। जेबो करै छियै तैयो भगाइए, एतऽसँ भगाइए दैए। किया भगा दै छथिन? मुखिया जी। किया भगा दै छथिन? घैरा दऽ दै छथिन, टाट एम्हर टाट ओम्हर, घैरा घोरी करै मने छथिन। लोकके नहि सुनथिन? नहि, नहि सुनै छथिन। मुखिए नहि छी, बुझलियै ने, जे 7 नम्बर वार्डमे भोटे नहि हमरा मिलैए, अहाँ सब भोटे नहि दै छी। अच्छा, भोटे अहाँ सब नहि दै छियै? हँ। वोट दियनि नहि दियनि, अहियो वार्ड के तऽ मुखिया छथिन ने? नहि, से कहै छथिन नहि हमरा किछु नहि अछि, जाउ ने अहाँ जतऽ जायब से जाउ। अहाँके की दिक्कत छै बाबा? हमरा दिक्कत अछि तऽ हमरा की सब किछु अछि, हमरा दिक्कत अछि आइसँ 20 वर्ष पहिले से हमरा टोलमे आगि लागि गेल रहै, आगि लागि गेल रहै, आगि जे लागि गेल रहै ने तऽ विधायक रहथिन नीतीश मिश्र, ओ घोषित केलखिन 25टा घर। ओ 25टा घरमे की केलखिन तऽ एहिठमा जार पार करैत जेना हरे राम मुखिया भेला ओहि टाइममे रहथि, ओ बेचारा कहलथि जे हँ मिलत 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 मिलत, होइत होइत ओ 15टा घर पास करेलथि आ ओकरा कहलखिन कि जे हम इन्दिरा आवासमे देलहुँ। आ ओहि दिन से जँ आब जाइ छियै तऽ कोइ कहै छथिन नहि अहाँके तऽ मिल गेल अछि इन्दिरा आवास, अहाँके तऽ मिल गेल अछि इन्दिरा आवास। आ ओ देलखिन रक्षाके लेल जे अहाँ सबके घर जरि गेलै, हम 25टा घरके मुआवजा दै छी, बस हुनका ओ इन्दिरा आवासमे धऽ देलखिन। अच्छा, ओकरा नामके इन्दिरा आवासमे दऽ देलखिन। ताहिके बाद से अहाँ सबके नहि भेटल? नहि भेटल, नहि घर नहि द्वार नहि किछु। देखै छियै वार्ड, पूरा वार्डमे एकोटा पैखानो नहि बनल छै? नहि, एकोटा पैखाना नहि। तऽ 5 सालमे एको बेर एलथि है टोल पर? तऽ अबै छै, तऽ अबै लए तऽ अबै छै, चलि जाइ छै, कोनो नहि जे जनतासँ कोनो बात नहि जे की दिक्कत छनि, की चाहियनि किनका, से सब कोइ किछु नहि पूछा छै। अहाँके की नाम छै? मोहम्मद इलियास। की दिक्कत छै अहाँके? हम विकलांग छी, विकलांगके सर्टिफिकेट नहि बना देलक, नहि वृद्धा पेंशन मिलैए सर हमरा, आओर घर दुआर बनै अछि, टूटल फाटल बनै अछि, गिरल छै, वोट सब नहि देलक, कुछ नहि। कहलियनि मुखिया जी के? कहै नहि छियै तऽ कहलकै से एना घूस घास मांगै छै तऽ देबे नहि करै छथिन। घूस मांगै छथिन ओहि लेल? कथी कथी के घूस? कथी के कथी पैसा पहिले घर दिएथिन तकर घूस चाही। हँ, पैखाना कोठली देबै, पैखाना कोठली करबै, सब चीज लए घूस चाही। हँ। आ 5 साल में एलथि है कि नहि मुखिया जी एको बेर? अबै छथि कहियो, एला नहि एला, पुछबो नहि करै छथिन। एना बाटे जनता से कोनो बातचीत नहि? अहाँके की नाम छै बाबा? मोहम्मद सिकंदर। की सब काज भेलै 5 साल में मुखिया जी द्वारा? कोनो काज नहि। हमरा घर लग जे जाइ छै रोड पर, मच्छरो नहि टपै छै, तेहन रास्ता छै, एते हेक भर ठौना हेक छै। रोड नहि बनलै? कुछो नहि। ओ कहै छै कि हम ओकर ठीका नहि लेने छी, हम मुखिया छी तऽ अपना लेल मुखिया छी, हम तऽ अहाँके लेल मुखिया छी। तऽ हम कहलियै तऽ अहाँ लिखित दियौ ने, तऽ नहि लिखित देब हम, अहाँके जे मोन पड़ै से जाकऽ करू। नहि इन्दिरा आवास, नहि लेट्रिन रूम, नहि कुछो नहि, कुछ नहि। कहै छै हम चिन्हबे नहि करै छी। तऽ आब ओकरा की जवाब दियै? अहाँ सबके ई पूरा वार्ड में ककरो नहि भेटलै पैखाना ला पाइ? ककरो नहि। एते एते ठेंगी जोंक पकड़ै छै, जाइ छी हमर बाध वनमे झाड़ा फिरै लए ओतऽ तऽ जाइ छियै तऽ कोनो सुनवाई नहि करै छै? कोनो सुनवाई नहि। कहै छै हम नहि जानते, कुछ नहि जानते, हम ठीका लियौ। किया नहि जानै छथिन ओतऽ? कहै छै हम ठीका लेने छी अहाँके, साफे गप कहै छै। नहि राशनो कार्ड नहि हमरा आरके बनवा दैए, कुछो नहि, कार्ड नहि, कुछो नहि मिलैए हमरा। फॉर्म तॉर्म भरने छियै? फार्म भरने छियै, ओनाहिते रखल छै, रसीद रखने छियै घरमे, कुछो नहि, राशन कार्ड कुछो नहि। अहाँके की नाम छै काका? हमर हबीब। की दिक्कत छै अहाँके? दिक्कत छै, देखियौ जाइ छियै कहै लए मुखिया जीके तऽ कहै छथिन कि आपको मुखिया नहीं है। अच्छा, अहाँ सबके मुखिया नहि छथिन? नहि, कहै छथिन मुखिया हम नहि छी। किया, ई वार्ड हुनकर पंचायत से बाहर थोड़े छनि? वएह ने, कए दिन रको तोकी भऽ गेलै चौक पर, तऽ कहै छै हम अहाँके मुखिये नहि छी, उठि कऽ भागि जाइ छथिन। सबके इएह बात कहै छथिन अहाँ सबके मुखिये नहि छी? हँ, मुखिये नहि छी अहाँके। अहाँके नहि भेटै छै? नहि भेटैया किछु नहि। फॉर्म तॉर्म भरने छियै? फॉर्म नहि भरलियै, झूठ किया बाजब, नहि भरलियै। फॉर्म तॉर्म भरियौ, एक बार जाके बात करियौ। हँ, नहि भरलियै। करै छै, कोनो सुनाइ नहि करै छै, कोइ सुनवाइ नहि, सुनवाइए नहि करै। नहि, रसीद राखल छै गाम पर, अखन लाके देखा दो अहाँके, रसीद राखल छै ओनाहिते। आ एको बेर बातचीत नहि। कहै छै हम नहि ठीका लेने छी, अहाँ अपन जाकऽ कराउ। हम कतऽ जेबै करबै लए? नहि पिलसिन, नहि तिलसिन, नहि राशन, नहि कार्ड, कुछो नहि मिलै हमरा आरके, ओनाहिते किछु नहि। सनाट एकदम साफे खतम छी हम, भिखारियोसँ भिखारी हम छी। सहयोगी से कहबनि कि कनि नल जल के जे स्थिति छै सेहो चलि कऽ देखा दैत। जे कहलखिन हँ 2 सालसँ नल लागल छै, लेकिन पानि जे छै एतऽ कहियो नहि एलै। तऽ अहाँ देख सकै छियै जे ई नल जल छै, नल जल वाला नल छै आओर एहिमे पानि हिनका सबके अनुसार कहियो नहि एलै, 2 सालमे एको दिन नहि। तऽ लगभग जे छै से हमरा लगैए हर पंचायत, बहुत रास पंचायतमे इएह स्थिति छै। आओर एतबे नहि, कतहु जे ई सब कहलथि हँ, एहन हमरा सबके बहुत पंचायतमे सुनऽ लए भेटल हँ जे कोनो कोनो वार्डके लोक ई कहि रहल छथि जे कोनो कोनो वार्ड या कोनो कोनो गाँवके लोक जे जनप्रतिनिधि या मुखिया ई कहै छथिन जे अहाँसँ हमरा वोटे नहि भेटैए तऽ हम अहाँके काज नहि करब। तऽ अहाँके वोट भेटय या नहि भेटय, हमरा लगैए अहाँ अगर अहाँके पंचायत छी तऽ अहाँ मुखिया सब लए छी आओर काज केनाइ अहाँके कर्तव्य छी। हम कहबनि सहयोगीसँ कनि पोल दिस सेहो देखा दैत, जूम कैमरा पैन कऽ कऽ, जे पोल पर लाइट सब नहि लागल छै, जे जनता कहि रहल छथि जे नहि लगेने छथिन मुखिया जी या कोनो काज नहि भेल छै, तऽ ओ ओहिमे सच्चाइ छै, ओ कोनो बनावटी नहि छै। रातिके 7 बाजि रहल छै। अहाँ सब देख रहल छियै जे एतऽ कोनो घरमे विवाह छै तैँ ई ट्यूबलाइट टा एक दूटा ई पोलमे जे लागल अइ, ओहिके सिवा एतऽ एकोटा पोल पर लाइट नहि छै आओर कतेक अन्हार ई गली रहै छै तकर अन्दाजा अहाँ सब लगा सकै छियै। तऽ जे स्थिति छै ई लगभग हर पंचायतके छै। आओर काल्हिओ हमसब जतऽ बेलासँ रिपोर्टिंग केने रही ओतौ इएह स्थिति देखऽ लए भेटल रहए जे पूरा गलीमे कतहु लाइट नहि रहै। ताहिके बावजूद हमरा सबके ओतऽ ई बात कहऽ लए भेटल रहए जे हमसब रिपोर्टिंग किया कऽ रहल छियै, ककरासँ पूछि कऽ। तऽ एहन एहन जे पंचायत छै या एहन एहन जे जगह छै, लगातार इलेक्शन तक हमसब जाइते रहब आ रिपोर्टिंग करिते रहब। अगर अहाँके एहिमे खराब लगैए तऽ ई अहाँके काज बात छी, हमर सबके नहि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, अंधराठाढ़ी, मधुबनी।